पूछै छी एकटा बात कहू अपना आरके एबरी दाबी भगवती मैया के गहबर छै ने। हाँ। ओहिठिना अहाँ सब अचरा के खोलि देबै, बुझलियै? कथी? सब अचरा के खोलि देबै। ककरा कहै छै से अचरा खोलि देना ये? ए, अचरा ककरा नहि कहै छै? अचरा, अचरा खोलि कऽ भगवती मैया लग एक लोर कायम लेब। आबैत दुर्गा पूजा में लाले लाल छोड़ा खेलाइत रहल, बड़ी सतिया छै दुर्गा मैया के। ठंडा। हाँ, टेंशन नहीं लिया। तऽ अहाँ से बात कहै छै, अहाँके माय कहत तब ने। बाप रे बाप, पुतोह के सबसे बड़का भारी दुश्मन है जे साउस। अरे रामलाल। हाँ, ये ले। एना सुन। जी सर। कहिया से हमरा सर कहऽ लगली रे? की कौन? कहलियौ कि एकरा 10-12 बरस बसला भए गेलै आ धिया पुता हेबे न करै छै, तऽ हम एकरा कते सेवना रहबै रे? हाँ, हमरो ने मन होइ छै जे हमरा पोता पोती होइत खेलाइत तू आत्मा जुड़ा जे मरि जेबै तब हेतै। तऽ की करिए बहरिया के? की करिए, बेच दिया, गंगा में के भसा दिया जाके गा? ओना सुन ने, एकरा में नहि धिया पुता भेलै, बाधे छै, तऽ दोसर नहि कए सकै छी तू? हम दोसर नहि करबै, एकटा केलिए तऽ से सब सदा फल भोगै छै, दोसर करबै तऽ की भोगबै? नहि, चल एबरी बेर दोसर कए ले, बुझली? एकर आशा नहि तागे बझिनिया के। एहन बात नहि बाजमे, दुनिया में सब चीज भेट जेतै लेकिन एहन कनिया नहि भेट देंगे। आब सुनै छियै अहाँके मुँहे पर कहैया हमरा बझिनिया, तऽ आब मनमे तकलीफ होइए। आ हमरा तऽ साँझ भोर कहै छै, तऽ बुझू कोन दशा होइ छै हमरा। ये हमरो ने तकलीफ होइ छै, लेकिन करबै की? तकलीफ का जे छै ककरा हम कहबै? अहाँ तऽ हमरा कहै छी, हम ककरा कहब? हम तऽ भगवाने के ने कहबै। अरे अरे सुन, की ओकरा लटर पटर बच्ची एना या ने छोड़ल नहि जाइ छौ, छोड़ ना ओकरा। हाँ, अरे सुन, कहै छी मरि जेबै ओतऽ भगवान हमरा पूछते की सब देखली, अदबलिया सुनि कऽ एलही, से कह दे। कहे भगवान के करिया कामो धान देखलिए, कलम काठी दूधराज से हेतौ ने कहब की सब देखलिए। एना सुन ना, देखी तऽ बुढ़िया सब पोता पोती के लए लै छै, एहि अंगना ओहि अंगना बुलैत रहै छै, बाबू गो सुगा गो कहि, हमरो नहि आत्मा होइ छै रे। आब कहिया है देखबै? हम चल जेबै ऊपर तब देखबै। माय, नहि हेतै ने हमरा तऽ गोदे लए लेबै। हे जो ने गोदे लए लै छ। नहि फटकारी ने माय, हे हारू। हे ओकर आशा छोड़, बुझली? चल एबरी दर क्या दै छु, एबरी करबै ने जरूर पहुँचकर तेसरा हम देखबै पता पूछ। नहि एकरा धरबै नहि ने। नहि। हम भगवान भए गेलै, एकरा देबै कर, एकरा धामी ओझा देखबै देखबै। दोसर बियाह नहि करू ने ये, हम केना करब? अहाँके माय जे जे कहब से से करबै। देखी, हमरो वंश बढ़ेवा छै, मैं कोनो बेजा नहि कहै छी। हमरो डी पर नढ़िया भूखल लगतै की, ताहि दुआरे एकटा बेटा तऽ चाही, आ नहि तऽ एकटा कनियो बेटी तऽ चाही, जमाइएके घर राखि लेबै। लेकिन अहिना जे रहबी तऽ हम बुझियौ तोरा सूरज धोइ धोइ पीबै। ठीके के रे, तोरा कोन मजा एकरा में फसल छौ? एहन ने एहन ने हैं रे, यहू से सुंदर भेटतै रे, ओकर हम की करबै? सूरज धोइ के पीबै, अगरबत्ती देखेबै एकरा दू बाते। आ मायके जब ओहूमे नहि है तब हैं तब जिंदगी भरि बहरिया हम करैत रहबै। देखी तो क्या गोरा के नहीं भेलै बियाही में धिया उधर समदाही में भेलै ना। तब की करबो से कह ने। बियाह करे पड़तौ आब, एकरा आशा में नहीं रह, एकरा नहीं छौ होय वाला। पटना लए गेली, दरभंगा लए गेली, विराटनगर लए गेली, काठमांडू लए गेली, आब एकरा में नहीं छौ होय वाला। घर हमर बर्बाद भए गेल। ओ ए बुढ़वा साहब के करते कोन गए मिया? हाँ। आब तऽ बियाह हमरा एहन नहिए हेतै, ओहिना मुरघुमी अंडी कोनो ठिना कए देबही तू। एना सुन ना, घेघिए मौगी बेटा बियाइ छै, दोतलाहिए मौगी बेटा बियाइ छै, से नहि देखली? अपने घर मे देखली एकटा घेघी मौगी एलै बकनेरी, देखली 2टा बेटा भेलै 4 साल मे। ए मतलब केहनो हो तोरा बेटा चाही? हमरा पोता चाही, पोती चाही। लेकिन नहि बाप तऽ हे हमे मर जेबो, लोग निमनसा कहतो। अरे सुनू ना, मैं कहीं से ना हम आ जाइ छियै मेला तेला घुरेबै, बाजार आजार बाहर लए जेबै। मैं कहीं से हम फूस लेबै, बुझलियै? अहाँ टेंशन नहि लिअ, हम अहीँके छी। पक्का अहाँ नहि करबै दोसर बियाह? दोसर तऽ हमरो मन नहि होइए करैके। अहाँ जोगा दुनियामे कतऽ भेटतै के सुगा हमर, लेकिन करबै की गो बाप रे? बाल बच्चा सब बढ़ि कऽ तोरा बहुरिये भए गेल छौ सुन्दर। हमरा लमसा लगै छै आ तू कहै छी रे, ई भए जेतै तऽ सबके नशा भए जेतौ। एना करू की, अहाँ जे 6 महीना के लागी लेहरा चलि जाउ, बुझलियै? नहि, हम कतहु नहि जेबै, हम एतऽ रहबै। अहाँ बियाह नहि करू दोसर, हम नहि रह सकबै, नहि तऽ हम मरि जेबै। नैहरा नहि जेबही? एना सुन, कहै छौ, ओहो पानि छै कि नैहरा तऽ ई दौड़ले जेतै। चारिये ये एकरा खैचबै नहि, तुरन्ते नैहरा दरबर दए देतै। चल तऽ एना कए लेबै तोरा। हमरा बरू 4 ईयर मारि ले, लेकिन हमरा ई सुगा टुकड़ी के नहि मारी ने। हिन्दी पर से रहबी हाँ? एकटा पितियो या रहो सोनी वंश रहो, वएह वंशवारी तोरा भए गेलो। अहिना नहि केलकै नी वंशे गेलै। करऽ पड़तौ अगली। और बड़ी जतना से राम कनिया का पोसल। लोग धिया पुता के पोसै छै, तू कनिया के पोसली रे बकलेवा? हाँ रे, लोग बाल बच्चा जन्माबै छै तकरा पोसै छै, आ ई कनिया के पोसलकै। अनैया अनैया अनैया, कनिया के तोरा कोन जरूरी छौ? ओकरा जल्दी निकाले घर से। माय, एक बात तऽ दसे दिन से छियै हमे एहि घरमे, एगो इतना हमरा पर माया दया नहि लगैया? मजा लगतै तोरा? बाल बच्चा हेबे न करै छै तोरा के घरमे, की करबै? की आ गेलै? और बड़ी रे जतना से राम कनिया का पोसल, राम कनिया का पोसल, तकरो ना जाइ छै।